एहन भारी ई छै देखियौ ने 100 किलो के एकर पेट कमजोर भऽ गेलै तहन। हाँ, सटकल के पेट वीडियो बनऽ लगलै। बहुत बियाह हम सब भाई भैयारी वाला गेलहुँ, लेकिन ई पहिल सार के बियाह में हम सब जा रहल छी सब आदमी। हाँ, ई लाइन क्रीम डाल के आबि गेल केसर बादाम। हाँ, आइया एकदम ठंडा छै, कोनो कमी नहि होइ छै। अहाँ अगर धरती पर स्वर्ग देखऽ चाहै छी तऽ मिथिला के मिथिला मे आउ। ललका छै अमृत है, अमृत अमृत। आइ किछु नहि परहेज करू, शुगर बीपी सब बिसरि जाउ। एकरा पन्नियो नहि। सब गोटा के हम दुनू भाई बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। की भाईजी, आइ दोसर गांव बरियाती जायके एगो हमर सबके सार छथि प्रकाश जी, मंटू भाईजी के सार छथिन, हुनकर बियाह है। आ बियाह के ब्लॉग तऽ अहाँ सब बहुत पसंद करै छियै, बनल रहू, बढ़िया ब्लॉग है। ई ठरिया गांव जायके है, पहिले तऽ जायब हरिहरपुर, तकर बाद जायब ठरिया गांव। आ बहुत एंजॉय है, देखू आ कनि लाइक आ सब्सक्राइब आ कनि शेयर करैत रहियौ बस। जय मिथिला, जय मैथिली। कोन गाड़ी से जायब भाईजी? हमर सबके गाड़ी आबि गेलै स्कॉर्पियो उजरा रंग के, आ देखियौ एही से निकलब हम सब। हाँ। ई एहन टा के गाड़ी है। एहिमे ड्राइवर साहब ताबे मोबाइल के दुनिया में बिजी छथि आ एकटा भैयारी कनि काज धंधा कर रहल है, वर्क फ्रॉम होम, तें हुनके दुआरे लेट है। बस। आब लेट में चलि रहल छी, एता देख तहन ने जायब। आ भाईजी सबसे पहिले अखन अहाँके 8 बाजै छै, हाँ। आब एतऽ से कते बजे निकलब से मेन। हाँ, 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 ई बरियाती आब नहि होइ छै, आब जाउ आ खा कऽ भागू। भागू। हाँ, आब ओ जमाना गेलै, दू संजू वाला तऽ बिसरि जइयौ अहाँ सब। देखियौ के के जा रहल छी, विकास भाईजी, भाईजी। हाँ, हम तऽ रहबे करै छी, खाए लए हम जनमले छी। देवा, ई देवा भाईजी छथि, दिनकर भाईजी छथि, आ छथिन हुनकर लंगोटिया दोस्त। हाँ, दिनकर भाई। सार पहिले रहैत रहथिन एही गाँव में, ई भेलखिन मेन दोस्त, ई भाईजी मेन दोस्त छथिन। हाँ। आ एगो हम भेलहुँ। हाँ, भेलखिन मेन तऽ हैया राहुल भाईजी जे लए जा रहल छथि हमरा सबके, मेन यहाँ फाइनेंसर भेलै। हाँ तऽ चलू आब। तेहन भारी ई छै देखियौ ने 100 किलो के एकर पेट कमजोर भऽ गेलै तहन। हाँ, सटकल के पेट वीडियो बनऽ लगलै। आ इम्हरो इहो है, इहो ने भाई दुनू भाई आ देखो हमरा केहन दाबि देने है, तू तो कमजोर भऽ गेल छी हम। जय माँ दुर्गा। चलू सब गोटा निकलै छी आब। बस बस चलू ठीक है। हाँ, एक जर्किंग में सब उठे चल। दू गो इम्हर बैसल छथि भाई सब। देवा एक, एक, 3 आदमी के बराबरी एक आदमी हैया है, 3 आदमी के बराबरी छै। देखै छियै कर सब चीज। बाप रे, तऽ चाबि देलकौ है पूरा। आ खा कऽ जेबै तहन जे एना बैसेतै। हमर सबके पेट और बढ़ि जायत तब चलि आयत। अहाँ सब मेंटेन डाइट करै नहि छी, खा लै तीन छी। दिन से तऽ भाईजी कार्डियो कऽ रहल 3 छी। दिन से है, 300 दिन आब करऽ फिट पड़त। कऽ लेबै पूरा एकदम। 300 दिन करबै तहने फिट हैत। चल चुकलहुँ। कनि देखा 10 सेकेंड। बहुत बियाह हम सब भाई भैयारी वाला गेलहुँ, लेकिन ई पहिल सार के बियाह में हम सब जा रहल छी सब आदमी। नहि तऽ भाई भैयारी में तऽ बहुत गेल छी, आ इहो छोड़ा सारे में जा रहल है। अपन नहि अनकरो बुझियौ, ककरो तऽ सारे छथिन ने। हम सब जे छै आब हरिहरपुर चलि एलहुँ हँ। की भाईजी? आब जतऽ हुनकर घर छनि ओतऽ से आब जायब ठरिया गाँव, ठरिया में देबै ठरा कऽ मौस। बिना मौस। मौस है माछ है से एखन मालूम कन्फर्म नहि है, ओना मौसे होइ छै। हाँ, बनल रहू अहाँ सब गोटा। पूरा बनल रहू। एकदम। आ ई दुनू हमरा दबा देने सेहो देखने चलू अहाँ सब। आबऽ काल मे और एक भाईजी आदमी दबा के देत। साथ अन्याय भऽ रहल छै। देखियौ लड़का, लड़का के जे गाड़ी छै इएह छै, एही में जेथिन लड़का। एही में आइ से नया जीवन के वो अध्याय शुरू करता है, एही में अपन जिंदगी के नया कार्यक्रम शुरू करता है एही से। अखन हम सब कनि हरिहरपुर गांव घुमि रहल छी। ई हरिहरपुर गांव भेल और अखन जे छै आब सब एथिन, लड़का सब सब एथिन। एहिठाम से लड़का के गाड़ी है। एतै से जायब ठरिया गांव। हाँ, एहिठाम से ठरिया गांव जायब तहन अहाँ सब गोटा के देखायब। फिलहाल हम सब घूमै छी। गांव के जीवन देखियौ, गांव के जीवन, भैंस सब देखियौ। गौ माता के देखाओ बोलू। आ देखियौ हैया महीष आ हैया गौ माता भेलखिन। भैंस। हाँ देखियौ, ई सब गांव में भेटत, बाहर में शहर सब में नहीं भेटत ई सब। ई जे छै अहाँके लड़का के घर भऽ गेलै, दूल्हा के, बर के इएह घर भेल। देखियौ इनके सार छनि, इएह भाईजी के सार छनि, इएह भाईजी के सार छनि। हाँ, मंटू भाईजी के इएह भेलै सार भेल। जीजाजी, ओझा जी, पूरा मिथिला के संस्कृति के भाईजी के पागे इनका कमीज है, पूरा संस्कृति पाग मंगलिया नहीं देलक है। पाग इनका काली टूटल है, धोती पहनना है तो लोग छोड़ देलक है, लेकिन देखियो पाग इनका देबऽ के चाही, लेकिन हाँ पाग पहिनबियौ। सम्मान के लिए ना। तऽ देखियौ इएह छथिन लड़का बर बाबू, और ई हमर सबके मंटू भाईजी के सार भेलखिन। इनके जे छै ने विवाह छै, इनके विवाह में हम सब गोटा आइ एलहुँ। तऽ धरिया गाँव के लेल हम सब आब निकलि रहल छी, अहाँ सब गोटा ब्लॉग में बनल रहू। देखियौ लड़का के नाम की छै, लड़का के नाम छै अहाँके प्रकाश और लड़की के नाम छै कनक। प्रकाश संग कनक, देख लेलिए? हाँ, प्रकाश संग कनक। चलू आब हम सब गोटा निकलि रहल छी धरिया गाँव के लेल। निकल रहल छी। हाँ। आ जे सुरक्षा के घेरा में छी, ई मालिक भेलै तऽ हमर सबके, ई नीक से लऽ जेता तऽ ओने मीट मांस जे कहियो रसगुल्ला सब चीज खायब। इनकर मुंह देखाबियो भाईजी के कनी बढ़िया से, कनी एक बार देख लियो भाईजी। हाँ, देख लियो। एकर मामा के जे छै अहाँके आइ विवाह आ काल्हि एकर परीक्षा छै। एकरा मुंह देखियौ ने, केहन चून जेना भऽ गेल छै, भागि गेल, भागि गेल। आब ई परीक्षा देतै, अखन देखियौ बियाह में छै। मालिक हम सुनने छी। आब हम सब ठरिया गांव में घुसि गेलहुँ हैं, आ लेट तऽ भइए जाइ छै। सब कहैत रहथिन 2 मिनट के रास्ता छै, भऽ गेलै 2 घंटा। 10 बाजि गेल है। 10 तऽ बाजि गेल। आब घुसब आ कनि भूखो टाइट लागि गेलै, पेट दर्द करल है भूख से। चलू आब जे छै हम सब गोटा पहुँच गेल छी। आब चलू अहाँ सब गोटा के देखाबै छी, बनल रहू। अतै ये विवाह, चलू। ठरिया गांव भेल। हाँ। ठरिया गांव के देखियौ। चलू आब अहाँ सब गोटा के पंडाल देखबै छी, अंदर के व्यवस्था देखबै छी, लाइट सब देखियौ। हाँ चलू देखबै छी नया डिजाइन के लाइट सब। हाँ। एहिठमा व्यवस्था है, देखियौ। फाइनली सब गोटा बैठ गेल छी की भाईजी? हम सब ठरिया गांव पूरा तरीका से पहुंच गेलहुँ हैं। आ देखो कनि मंडप देखबियौ, बियाह वाला स्थल देखबियौ लड़का के। आओ भाईजी बैसू। मिथिला के अहाँ लेकिन भाईजी पाग नहीं पहिन लो, पाग पहिन ले तो बढ़िया लगते एकदम। लेकिन व्यवस्था बढ़िया है, व्यवस्था बढ़िया छै। सब लेकिन नहीं भूखे है, हाँ। जल्दी जल्दी। अब समयो हो गेलै ने भाईजी, खाय वाला 10 बाजि गेलै। आब लड़का न बियाह करता लड़की से, हम तो खाए ला आयल हन, हमरा तो की चाही, हमको बढ़िया से खुएता, बढ़िया से स्वागत करता, हम तो आयल हन। सब आदमी हिनकर मुँह देखियौ सुखा गेलै खेले मिला हिनकर भाईजी के। आ एकरो मुँह देखियौ, ई हंसैया झूठे के, एकरो मुँह ओहने सुखायल है खायल मिला। आ हिनकर तऽ सारे छथिन तऽ ई की करता। आ एकरा तऽ खायके जरूरते नहि छै, एकर पेट देखियौ सटका लै छै। हाँ, कते दिन से बाहर रहै छै, अहाँके केना गाँवमे चिन्हतै? आब ओ जहिया से गेलखिन बाहरे रहि गेलखिन। हमरो सबके गाँवमे केओ नहि चिन्हैया। केओ नहि। भरि जिंदगी बाहर रहलहुँ तऽ के चिन्हत? अहाँके कए आदमी चिन्हैया आब गाँवमे? नवका खड़ा बताउ तऽ। अहाँ सब एबे नहि करै छियै तऽ की चिन्हत? अबै छलहुँ हेँ एक दिन पोल पर केओ गोर लागि लेलक, हम कहलियै भाई के? इएह बुझै छथिन के। हाँ पानि देखू, इंडिपेंडेंस पानि, ये ओकर है मुकेश अंबानी के पानि। देखियौ इंडिपेंडेंस कन कन में भारत। हाँ ई सस्ता है, सब चीज में मुकेश अंबानी घुसि गेलै है, सब चीज में आब ओकरे पानिओ आबि गेलै, सस्ता दै छै पानि। पानि हाथ हाथ पोछल देखियो हैया। क्रीम बेल के आबि गेल केसर बादाम। हाँ हैया देखियो क्रीम बेल के, क्रीम बेल के केसर बादाम। हाँ एकरा पी के भाईजी एकदम ठंडा जाए, कोनो कमी नहीं होइ छै। अहाँ अगर धरती पर स्वर्ग देखऽ चाहै छी तऽ मिथिला के मिथिला में आ मिथिला के बरियाती ब्राह्मण के देख के देखियौ स्वर्गे के रूप में अहाँके अनुभूत हैत। ओते बढ़िया नहीं, अमूल जना नहीं लगैया क्रीम बेल सब चीज। ठकरवा बुझाइए जाना नहीं जरा ठकरवा। ठकरवा भाई क्रीम वाला ठकर लेल के ना अमूल के है। बिगजी से आबि गेल देखियो ई ताकत के सामान। बादाम खाओ दिमाग तेज है। जकरा दांत है वएह सब खेतै ना, बूढ़ सूढ़ सब की खेतै। सब सामान बढ़िया बनेले है। ठरिया गाँव के व्यवस्था बढ़िया है, बहुत सुंदर। ठरिया के एगो हुआ हाँ हाँ, हुनका लोग चिन्हबे नहीं करै छै। कका के नहीं चिन्है छै ना, अपने गाँव के आदमी के हुनका नहीं चिन्है छनि। भरि जिंदगी बाहर रहलखिन तऽ चिन्हतनि केना। सबटा नहि खा जेबै, छोड़ियो देबै, नहि तऽ बुझत हौ आयल रहौ खाय लए एलहुँ हेँ। अहाँ तेनाहिते खा रहलियै धाइ धाइ धाइ। एलो है खाए ला नहीं हो, सबटा खा जेबै। छोड़ दे थोड़ा। विध होला छोड़ल जाइ छै। हाँ दूटा विध ला छोड़ल जाइ छै, पूरा खा गेलखिन हेँ। देखी ने बाप रे, हिनका हहुती जना रहै। नाश्ता वाला प्लेट सेहो चलि एलै हैया। हाँ नाश्ता के मेन, नाश्ता के मेन प्लेट चलि आयल। चलो ठीक है, आबऽ दियौ। तीनटा छूटे नहीं। हाँ खोल के दिखाओ अहाँ। हाँ ई भऽ गेल अहाँके, एकरा तऽ कुछ कुछ चिन्हते हेबै, एहिमे तऽ कहऽके कोनो बाते नहि। ई भऽ गेल एकटा उजरका मिठाई, फेर उजर के, फेर उजर के काजू देले भाईजी एहिमे। हाँ हाँ रे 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 काजू किशमिशो है, किशमिशो। आ ई है पियरका मिठाई, आ ई है ललका मिठाई। एकरा एकरा तऽ सब आदमी बुझते हेबै की छै, कटलेट। कटलेट। थोड़ा तऽ काजू बादाम लागल वाला हमरा सबके ठकि लेलक। अहू में काजू लागल। ई में काजू है देखियो ना। नहीं हो, ठकि लेलक हमरा। इनका इनका काजू वाला नहीं देलक। हमरो में देलक है भाईजी काजू भैया, हमरा में काजू गिर पड़ल हमर। आइ किछु नहि परहेज करू, शुगर बीपी सब बिसरि जाउ। एकरा पन्नियो नहि पटै छै। दुर्गा भाईजी कोन ताकत है अहाँके, पन्नी ने एगो अहाँ पर पटैया, मुँह के फाड़ू। ललका छै अमृत है, अमृत अमृत।